नहि। कनि बुच्ची के सुला लियौ ने। बुच्ची के गर्मी लगै छै घरमे। नहि नहि। बाबू यौ, ओकरा सुता लियौ ने अहाँ अपने लगन। नहि, लए जा। गर्मी लगै छै, वएह सुता लै गर्मी छी। लगै छै। जा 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 जा। अरे पोता रहतै तऽ सुतैयो लीतो की? पोती के लए के रहन हमरा लगमे। जा जा जा, लए जा। सुता लेबै तऽ की भऽ जेतै? नहि नहि, हम नहि सुतेबै, लए जा। देखै छियै पापा कितना हैरान करै छै। लियौ ने तनी। लए जा ने। लियौ ने। एह, लए जा। तनी लए लियौ ने, देखै छियै कितना रोए। नहि नहि, लए जा। पोता रहते तहन तऽ हम कोरामे के लाइयो लीते। ई पोती के आनि कऽ दै लए छह लियौ तू ने हमरा तनी, लग। चुप भऽ जेतै। पोती छिकै तऽ की भऽ गेलै? अहाँके पोती यऽ ने? हूँ? पोता पोतीमे कोन अन्तर छिकै? अरे अन्तर छै ने, बहुत अन्तर छै। ओते पोता नहि काज देत ओते पोती काज दै। नहि, जते पोता काम देतौ ओते पोती नहि काम दै छै। लए जाओ। यही पोती साग तोड़ के देता। एक लोटा पानी मांगबै ने तऽ इएह देत ला के, समझलियै? हमरा नहि चाही, लए जा। अभी जे ओकरा ठेल के भगबै जे छियै। ठेल के भगबै, भगेबै नहि तऽ की करबै? लए जा। ले लियौ ने तनी। नहि नहि, हम नहि लेबो, जा। जे पोता रहितै तहन तऽ हम देखै छक एहि पर के हम पोता के लितियै। हँ, आ ई पोती के लए के तू हमरा दै लए। जा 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 जा, लए जा। तऽ लऽ लेबै तऽ की भऽ जेतै? एक लोटा पानी में मंगबै ने तऽ इएह देत, आ पोता से मंगबै तऽ नहि। नहि, हमरा ओहन चाही, जा। लऽ लियौ ने बाबू। ए, लए जेबऽ कि नहि लए जेबऽ? कानमे घर पड़िया, जा। जेहो सुतल छलहुँ सेहो आबि कऽ उठा देलक हन। आँय, उठा कऽ बाबूजी लियौ ने, लियौ ने, पोता पोती एतऽ करऽ लगल। हम सुतऽ दिअ। हे राम, हे राम, हे राम। ओ घुसको ना। ये कतऽ छली रौ? कबड्डी खेलै छलियै, कनि देह हाथ दर्द करै, दुखै, जाय दो ने। कबड्डी खेलै छली? कह तऽ तू पढ़नाइ लिखनाइ छोड़ि कऽ तू जाइ छी कबड्डी खेलै लए? तू की कहै छह अपना पान जाता न त न। से जाय तऽ दै छियौ। हाँ। आ घरमे लीची रखल छौ। हाँ। भिनसरमे खा लिहँ। हाँ। बुझली ने? आ मुँह हाथ धोइ कऽ खा कऽ चलि जइहँ पढ़ै लए। ठीक। हँ। हेलो, तू भरि दिन के कूदैत रहै छी, दूध आर नहि दै छौ पियै लए? आँय, तऽ एक लोटाके दूध पीमऽ? आँय, कहतै हमर पोता एते महन्थ भए गेल हन, आब दुबराके पहलवान भेल जाइए। आँय, खच्चर नहि तन दे ई नहि जे दूध पियब मजबूत हैब आ उठा उठा कऽ पटकब सबके। आँय हो, एकरे कहै जाइ छै दुनिया ने? हँ, ओहो पोता भए जाइ, इहो पोती छी, तोरा फरक की बुझाइ छै? हँ? हेलो। कहैके कनिया एखन हमर बजै छै जे गेलियै जान कटि गेल रहै, गुमकी छै घरमे, बुच्चीके बाबा बाबू जानके दैयै सुतैयै से नहि सुतऽ दैके। तोरा की मनमे छ? पोता पोतीमे फरक की तोरा बुझाइ छ? फरक छै। हँ? फरक छै। ई पोता छियै, घरक चिराग छियै। ओ पोती छियै, ओ आइ छै आ काल्हि चलि जेतै। जो जो, ओकरा लए कऽ जो। हमरा बिछौन पर मे चलि एलहुँ हन, ओकरा लए कऽ जो। बेटिए एगो जे छै से मने दुनिआँके जे छै से परम्परा, एगो तुलसियोमे जल ढारै कतहु पूजो पाठ करै लए बेटी एगो दौड़ कऽ गेल छाम सामने होइ छै आ दौड़ कऽ जाइ छै, कनि पूजा पाठ करै छै, कनि अङ्गना घर निपलक, कोनो बात भेल तऽ दौड़ कऽ जाइ छै। हँ बेटा, एगो एकटा पानिओ मांगो पोतासँ नहि देबऽ जाइ छै। हँ, बेटी जे छै से धनके लक्ष्मी छियै, मानै छक नहि चीजके? हँ। अरे धन के लक्ष्मी छियौ, जखन गिनती करबही ने एना एना, बुझली ने, तखन बुझबिही। आँय, ओ तऽ तोरा तर कए देलकौ, आइ तऽ पोता छियै रो। हम तऽ 5 हाथ ऊपर भए गेलियै हन, हम गानि कऽ लेबै, गानि कऽ। तू हमरा सिखबऽ लगलह हन जे ई पोती की होइ छै आ पोता की होइ छै। सार आइ जनमि कऽ ठाढ़ भेलहुँ हन, आँय, आ हम दुनिआँके घुमा कऽ हम बैठल छी, बुझली ने? दुनिया घुमे जाके, लेकिन ई नहि ने बुझऽ अबै छै जे पोतीमे की छियै से। पोती नहि ने अन्दाज होइ छै, पोतीके बेटी शब्द की छियै से नहि ने बुझऽ अबै छै। हम सब कहलियै तऽ दुनिआँके हम घुमा कऽ हम बैठल छियै। अरे जो ने। हे, की भला? की भेला? की तू ओकरा दाबै? देखै नहि छी बेटीके लए कऽ की कहै छै जे हमरा लग बिस्तरा पर मे आबि कऽ बैठल अछि। बैठल छै, तोरा कहै कनि सुता जाओ घरमे, जान कटि गेल छै। हँ, जे सुता जा, कनि गर्मी लगै छै ओतऽ, कहलियै हवा आबै छै। हे, ठीक है, तऽ कहै छै जाही ने बाबू, ओकरा ओकरा ओ लेतो ओकरा बेटीके देखऽ नहि चाहै छै। जो लए कऽ जो, नहि कन्या लगन कऽ। एतऽ सुता जाक ने, जान कटै छै, कनि हवा लगै छै, तैँ ने कहै। अरे हमर बिछान खाली कर, हमरा नहि चाही, तू जो लए कऽ जो। हे, ठीक है, जो ने लए कऽ। एहि घरमे बाप मरै छै, बेटीके देखऽ चाहै छै। बे, तू तऽ एहि घरके देलियै सात हाथ नीचा कए तू के बात करै छह? ओकरा तऽ हम कुछो नहि देबो। तोरा से मांगैयो जे कए दिना के जब एक बेगो डूबि तऽ ओ देबे नहि करबो, बुझली ने? आ तू कपड़ाके बात करै, जो ने लए कऽ जो। एहि घरमे ककरो बेटी रहै आ तोरा बेटी भए गेलै, हमरा सबके दिन राति सोचऽ पड़ैए। किया तऽ तू यहाँ एकरा जोड़ि के खुबै छह, तू यहाँ पे पाइ करै छह, तू ढेराइ पढ़ेबो लिखेबो दुनिया, मने तू यहाँ बियाह से हम ओकरा देखबो किया, खाय लए किया देबो? तऽ फेर एहन बात किया बजै छह? चुपो रह ने। बजब नहि, टेंशन हमरा सबके भए गेल हन। एहि घरके तू देलही सात हाथ नीचा कए। बेटा बजन ताहि दुआरे से बेटा आगू भए के भेजऽ ने। देखै नहि छी, देखै छियै बाप हे। एकदम खोटा नहि एकदम खेला रहल छै, देख लही। तकर कारण छै ने। देखै छी ने बुढ़वा, या हम बैठल छी आ पोताके पैर दाबै छी, देख ली सामनेमे। तकर कारण छै। भरि दिन हमर बेटा बैटे बॉल खेलैत रहै छै आ कबड्डिए खेलैत रहै छै। आइ बेटी छै तऽ दूर के जाय। हँ, तू तऽ गेलियै घरके नाश कए। कनि जो ने बाहर लाके जो ने, हट ने, दूरो रह ने, जो ने। कथी लए हमरा तामस रहै छौ? हट रे। एना किया देखै छै केना करै छै? मारबै कि नहि मारबै? हटेबो कर ना सामने से, जो न, माथा तोरा घसै गेल छौ, जो ने लग रे। गर्मी लगै छै घरमे तैँ ने एतऽ सुतबै एहन बच्चाके। पंखा नहि छौ? पंखा रहितै तखन की छै जेतै। एतऽ से लए कऽ जो, जो भने मरि जेतै, जो लए जाओ एतऽ। ई कहूँ मरि जाय, एकरा मरऽ देबै हौ? एकरा नहि मरऽ देबै हम। जहन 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 कर्जमे डुमेतौ ने तहन तारा गनबही, तकर बाद सामने से हटा ने एकरा, हटा न। नहि बात बुझै छी तू? कि अछूत भए गेल छै की? टेंशन से हमरा जे छै माथा खराब भए जायत, बोली ने? आ तोरा दिया से बेटी होन तोरा तोरा माथे नहि काज करै छौ। हटा सामने से, लए जो। बोली जाहि दिना पड़तौ ने एना एना जहन करबही, तकर बाद तोरा जे तरेगर याद एतौ। लए जो एतऽसँ, जल्दी हटा, जल्दी हटा, जल्दी हटा, जो। तऽ बुझै छी बात? जो ने, देखी लाठी अबो, लेबो लाठी देबो, डाँट तऽ तोड़ि ताड़ि कऽ पैर हाथ तोड़ि ताड़ि कऽ बैठा देबो घरमे। जो ने रे। टकर टकर केना नजर पर नजर रहैया। अरे नहि लाज में तू? अरे जगह खाली कर ने, हम सुतब। वहाँ जो बाते नहि बुझै छै ककरो फेर हँसै घरमे छै। लगै छै घरमे हौ। तऽ जो ने घरमे पे बियर हकैत रही हन। एतऽ छै तऽ की दिक्कत छौ तोरा? हँ? अरे हमरा दिक्कत होइया। अरे ले जो ने। हम जे मुँह जे देखै छियौ ने तऽ हमर दिमाग नहि काम करै छौ, बुझली ने? हमरा नजरके सामने से तू लए कऽ जो ओकरा। एकरा जा जेबै एतऽसँ। हँ, लए कऽ जो। जहर खा कऽ मरि नहि जाइ छै। लए जो ले। बार बार तोरा कहै छौ, तू बात के किया नहि मानै छह? लए जा। कल बुच्ची के लए एलियै हन। जेकर मुँह नहि देखी तकरा बार बार लए कऽ आबैया हमरा लगमे दौड़ दौड़ कऽ। देखै छी कते बजैया। बाबूजी के तकलीफ यऽ, भैया जी के भी तकलीफ यऽ। अहाँके तऽ कहलहुँ नहि लए के जाय लए। बुझल सुता दे जा ने आज जा जा आज। हँ, आयल छलियै। जाओ सुता दे। हँ। कहतै भरि दिन के जे बौआ छिछियाइत रहै छौ। हँ, आ तोरा बुते पार नहि लगै छौ जे सार की कहै छै जे आधा लीटर दिया 1 लीटर दूध उठाना कए देबी एकरा? आय हो, तू जे ई बात बजै छै, कनबो शरम नहि होइ छै? आ भोरे भोर जे कहै छै एतेटा बला गिलासमे हमरा चाय लेने है अगबे दूध वाला, तऽ तोरा लेतै कि ओकरा लऽ? ओ पाँच कखनो अङ्गनेमे नहि रहै छै, भरि दिना bat ball, bat ball, bat ball खेलैत रहै छै। बोले एते माया लगै छै तऽ अपने वाला दूध पिया दहक। रे भाई, हम अपन वाला दूध जे पिया एते टा गिलास में जे आबै छौ भोरे भोर से दूध हौ। बे, तऽ हम तऽ कह सार, हमरा तामस नहि चढ़ा। हम तऽ की कहै छियौ? की? आँय? की? जे हम अपन वाला दूध जे पिएबै एकरा, तऽ तू हमरा एतबे टा गिलासमे दे। एतबे टा मे दै छै तऽ कहै छै पुतहु सबके जे आबि देबो हम दरबस्सा तोड़ि। एते गो गिलासमे हमरा नहि दे, हमरा एतबे गो गिलासमे दे। कहै छै ओकरा हमरा पिया। कहै छै जे हमरा एतबे तऽ नहि होइए से। लायल जाइ छौ, बुझली ने? आ सार हौ, तू सब खा खा के 10-10 गो रोटी आ मोटा मोटा के सब गोइ भए गेल हन। आँय, जे नहि सार अपने एते नहि कर घर सबके बारी। बात सुनै छै साला, सबके सुनबै बात। खाय काल में फरार रहै छै भरि दिना, बैट बॉल सम्हारि के रख आ भोर से कहियो सवेरे खाय लए जाइ छै, दूध वाला के कहि देबै। हाँ, तू जो कह दिए हाँ, जाइ छै शंकर यादव के कहबै हमरा बेटा ले 1 लीटर के दूध दए दे भोरे भोर। 1 लीटर नहि, 2 हाँ। लीटर का। 2 लीटर का? हाँ। तकर मतलब 1 लीटर तूहो पीबह। ए तोहर नहि। चलाकी हम बुझै छियै ने। 1 लीटर एकरा साँझ में हाँ आ 1 लीटर भोर में। रौ, हाँ। दूध पीला से हाँ मजबूत रहै छै। हाँ, तऽ से कहि देलियनि शंकर यादव के, काल्हि से देतह 2 लीटर दूध आनै लए तू यहाँ जेबह। की दूधे किया, एहन एहन गो घी वाला डिब्बो सब घरमे राखै छै। घिओ तू सब ही कीन के मक्खन। रखने छी? एहन एहन डिब्बा छै घरमे रखल तऽ तू ही कीन के रखने छी? पोता छियै ने, आब हाँ, तऽ पोती पोता रहतै छियै तऽ दया नहि ने रहत? पोता छै तऽ तैं ने ओकरा पहलवान जे बनेबै। एकरे कहल जाइ छै। एकरा की कहल जाइ छै? भविष्यवाणी छियै तोहरो ने। भविष्यवाणी छियै, पहलवान बना यौ दै। कैला मुँह लगबै छियै? चलू ने। के संस्कार छौ, देखी केना बजै छौ। हमरा बजैके तऽ संस्कार यऽ, लेकिन अहाँ मत करियै संस्कार के बात, समझलियै बात? देख लही बोली, सुनै छी ने? सही तऽ कहै छी। अहाँ जे जे कहै छियै ने जे बेटी एगो ई जे भेल है ने, तऽ एगो बेटिए जन्म देलक के। अहाँ जे हमरा बेटीसँ इतना चीर जे करै छियै बाबू, ई जे पोता यऽ ने, तऽ कोइ बेटिए जन्म देलक यऽ, समझलियै? अहाँ जे हमरा बेटीसँ इतना अथी जरै जे छियै। हम जरै छियै? आज जे एकरा खेलबै जे छियै आ दूध जे ऑर्डर करै छियै, हर चीज जे कहै छियै, के जल देलक जलम पोताके? बेटिए ने देलक। तोरा जे बेटा रहितऽ तऽ हम हे एहि पर मे लए कऽ एना एना खेलबैत रहितियै। बेटा में और बेटी में हैं? कोई फर्क नहीं छिकै। बेटा और बेटी भगवाने दै छिकै, समझलियै? इंसान के हाथ में नहीं छिकै जे हमे दे देबै, एने छिकै। तऽ बेटा देते या नहीं दैके होते, बेटिए देते, लेकिन बेटी घर के लक्ष्मी होइ छै। आ जे भोरे भोरे उठबै ने, चाय भी मांगबै ने, तऽ पोतिए एतै लैके पहिले। बाबू, भोरे भोरे जे चाय मांगै छियै ने, तऽ हमही दै छी। बेटी छियै हमहूँ, तऽ हमही दै छी। ई जे अङ्गना जे चमकैए ने, तऽ हमही करै छी। हमहूँ छी ककरो बेटिए, समझलियै? नीक नीक जे खाना खाइ छियै, कहै छियै जे बड़ा नीक सुन्दर खाना बनल यऽ, ओ हमही बनेने छी, तऽ हमहूँ ककरो बेटिए छियै, समझलियै? मरदके कोखसँ बेटी बेटा नहि भऽ जाइ छै या पोता, औरतेके कोखसँ लै छै बेटी आर पोता, समझलियै? एकरा सब एहन की बजै, भैंसके आगूमे बिन बजेलासँ किछु फायदा नहि छै। हम छियै ने बेटीके बाप। अरे जे हेतै से हम देख जेबै, की बुझलियै? जते जगतै, जे भी खर्चा जगैया, जे भी एखनसँ ओहि दिन तक जते खर्चा हेतै, ओकर हमर टेंशन छियै। बेटीके जे हम जान भी दै तैयार छी, की बुझलियै? अहाँ तकर फिकर किया करै छी? एकरा पीछा किया माथा जगबै छी? ई सब एकरा सब बेटीसँ जलन छै। घरमे तऽ बेटी भेजै नहि, बहिन हमरा भेजै नहि, तऽ बेटीके कदर ई सब की जानै गेलै? बेटी कोन चीज छै से एकरा बुझऽ अबै छै, अवगत छै ते? हमे तऽ इतने ही हाँ? कहली कि बेटी के एकरा से कदर बाते जाने, केना पोती दुर्जब के छै? कदर जाने। बेटी क्यों कोन हमे चीज समझाबै छी। बेटी कोन चीज छै से एकरा खबर छै, बुझऽ अबै छै बेटी? नहि कनिया, तू ठीक कहलहक, हमरे बुझैमे फेर छल। एतेक बात जे हमरा पहिले समझेने रहितऽ तऽ हम एतेक दाब चाप तोरा सबके नहि दितियह। पोताके दूध पियाबऽ, पहलवान बनाबऽ, पोता काम देतऽ। पोतीके छियै, पोतीके की करबह खिया पिया कऽ? पोतीके की करबह? कनि घरमे जाइत नहि रहै तऽ तोरा जेना आबि कऽ सुता दैए एतऽ जे तू एते बंकारा भए गेलै। एक तऽ नजरसँ जहिया जनबै तहियासँ तोरा 80 मन पानि गिर पड़ल जहन तोरा दुनूके। छोड़ू, चलू। ए, ई दुनू जे कहलकै से तऽ हमरो दिमागमे कनि घुसलो। न तोरे छलऽ हन बेटी आ न हमरे छै। तऽ हमर विचार यऽ एकरा बेटीके ततेक लाड़ प्यार करऽ जे एकरा सबके महसूस नहि होइ जे हमरा बेटीसँ जलन होइ छै। कनियाँ जे कहलकै ठीके कहलकै। ई जे टाइम टेबुल जे अपन सबके खेनाइ भेटै छै, ई अङ्गना घर जे चकाचक देखै छै एकदम साफ सुथरा, ओ कनिये करै छै। ठीके कहै छह, बेटी होइ छै लक्ष्मी। कह लेने हेतै दुनू बापूत खेलायब कनि काल। कह आनै लए। रौ, ई छोटे से बात हमरा दिमागमे नहि घुसलो, बुझली ने? मगर आब जे छौ से हमरा दिमागमे घुसि गेलो हन, बुझली? अच्छा ठीक छै, जो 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 भोर से तोरा बेटी हाँ। से। एहसास भए गेल एकरो सबके। हाँ, जो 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 जो। बेटी की धन होइ छै की। जो। हौ तू सुत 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 रह, हमहूँ सुत जाइ छी। हाँ, जो सुत कऽ, तू जो सुत कऽ जो। एकरा देखैत रहियै, कोइ डर बड होइ छै राति कऽ। केकरा? एकरा बौआ कऽ। एकरा डर होइ छै राति कऽ? हाँ, देह पर हाथ दए कऽ सुतिह। जो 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 जो, अपना घर जो। सार नहि तऽ काल्हिसँ सार हमरा लगमे आबि कऽ सुतला तऽ हम मारबे करबह। हैं, काल्हिसँ हम पोतिए के रखब लगमे। जो।